छोड़े पकड़ि लेने हेतै। कौआ मारै छलै। हँ। ओकरा बचा के हम राखि लेलियै अपना घर पर। एहिके नाम छै उल्लू। उल्लू। एहिके उल्लू के अथी कहियौ ने पहचान, जैसे पहचान जाए उल्लू आदमी। नाम से सब जानता है, हिंदी में सभी एपी। नहि, लेकिन ई अलग उल्लू लागैया। हाँ। छै ने? विदेशी उल्लू छै, और कहै के मतलब ए पी बी न्यूज पर सेहो ई डालल गेल छै। अच्छा, एहिके बारेमे? हाँ। आ ई अहाँ आनलियै कतऽसँ? ई हमरा रास्ता में चलै छलियै, कौआ झपटै छलै एकरा। देखलियै, एकरा बचा के हम घर पर लऽ एलहुँ। तऽ आब एकरा की करबै एकरा अहाँ? हम पालि रहल छी। कए दिनसँ? आइ 10 दिन से हम पालि छी। बताउ, 10 दिनसँ हिनकर सेवामे लागल छथि। की अहाँके नाम की भेल? हमर सोनू कुमार पासवान। सोनू कुमार पासवान। बताउ, हिनकर सेवामे समय दऽ और रहल हमरा छथिन। संगे अच्छा से रहैए। घरमे रखै छी, जतऽ हम सुतै छी उएह बिस्तर पर इहो रहैए। आ संगे लऽ जाइ छियै ओने? हँ, जतऽ जाइ छियै ततऽ देख गाड़ी रहल छियै पर हाथमे घुमबै छी। पूरा बान्हि कऽ रखने छै। हँ, गाड़ी पर घुमबै छी, कन्हा पर बैठबै छी, आ लोकके मन होइ है तऽ फोटो लै एक छै। बेर कन्हा पर बैसा कऽ हँ, देखबियौ ने। देखा दै छी। आ, बड टाइट। देखियौ। देखियौ। अरे दे। ज्यादा दूर नहि उठतै, ज्यादा दूर के अथी नहि छै। हँ। देखलियै अहाँ सब, उल्लू छियै ई। और अहाँ सब वीडियो के लाइक और शेयर करब ताकि बहुत सारा आदमी तक, मिथिलांचल में जतेक आदमी छै, हर आदमी तक पहुँचे और हिनकर एहिके बारेमे जानकारी हो जनै। की यौ, ठीक कहलियै कि नहि? हँ, ठीक कहलियै। फेर अहाँ सबसँ मिलै छी अहाँके अपन चैनल, अपन ब्लॉग अभिषेक जोनमे। जय हिन्द।